नमस्कार, स्वागत छै कार्यक्रम रियलिटी चेक में। सार्वजनिक सरोकारक निकाय आ स्थानक रियलिटी की छै, ओतुका रियल अवस्था आ व्यवस्था केहन छै, नीक छै कि बेजाय, इहे रियल अवस्था प्रस्तुत क सरोकार वाला के खबरदारी करबाक हमर सबक लक्ष्य आ गंतव्य कार्यक्रम रियलिटी चेक में। महोत्तरी के मठियानी नगरपालिका वडा नंबर 2 में विभिन्न किसिमक विकास निर्माणक काज कयल गेल अछि, मुदा निर्माणक काज में उपभोक्ता समिति के पंगु बना क वडा कार्यालय के पदाधिकारी, कर्मचारी आ ओकर नातेदार मनोमानी कयने आरोप लागल अछि। काज करऽवला पक्ष के भुगतानी नहि दऽ कऽ अपना नाम पर पैसा निकालि कऽ लाखों रुपया अनियमितता कयने ओकर सबक ऊपर आरोप लागल अछि। की छै तऽ मठियानी वडा नंबर 2 के रियलिटी। हम सब जानऽ चलि आयल छी जे एहि वाडा कार्यालयके की रियलिटी छै, कोन अवस्था छै एहिठामके। वाडा कार्यालयके आगाँमे एगो बहुत बड़का भीड़, एतऽ युवा, तकर बादमे समाजसेवी, तकर बादमे एतऽ राजनीतिकसँ जुड़ल प्रत्येक आदमी एहि समाजके जे छै, एहि धीरापुर गामके खास कऽ कऽ सब आदमी एहि वाडा कार्यालयमे आइ कैला जुटल छथिन से हमसब पहिले जानऽ चाहब। सर, ई एतऽ खास कऽ कऽ ई वाडा कार्यालयके की अवस्था छै यदि कहल जाय तऽ? एहि वाडा कार्यालयके अवस्था की है, खास कऽ कऽ वाडा अध्यक्ष जे है से शिवचंद्र झा जी छथिन। एहिमे की भऽ रहल यऽ अपनेके, ओना हमर वार्ड नंबर 1 मे अपनेके घर पड़ि रहल है। अपनेके समस्या समस्या अपनेके आब अपनेके हम पढ़ि कऽ सुना रहल छी। अपनेके विज्ञप्तिमे छै भ्रष्टाचार नियन्त्रण गर्ने सम्बन्धमा, बिचौलिया राख्न माथि कारबाही गर्ने सम्बन्धमा, सार्वजनिक सम्पत्ति हिनामिना गर्न नपाइने सम्बन्धमा, उपभोक्ता समिति हेरफेर गरेको मुकेश्वर ठाकुरको घरदेखि कृष्णपथ चौबटियासम्मको बाटोमा रु 63 लाख कर्मचारी राजेश शर्मा र निजको बहिन ज्वाइँ विजय कुमार ठाकुर तथा वार्ड नम्बर 2 को वार्ड अध्यक्ष शिवचन्द्र झाको रोबरमा आफू खुसी मिलो मतमा उपभोक्ता समिति हेरफेर गरी रकम निकासा गरी अनियमितता गरेको सम्बन्धमा, 2 मे वार्ड नम्बर 2 रामुदी चमारको घरदेखि पैनीसम्मको रु 4 लाख बजेटको बजेट प्रकाश राय भट्ट पप्पू मै हो सँग कार्य गराई सो कार्य रकम वार्ड नम्बर 2 को वार्ड अध्यक्ष शिवचन्द्र झा तथा बिचौलिया विजय कुमार ठाकुर र निजको नातेदार राजेश कुमार शर्माको मिलोमतोमा उपभोक्ता समितिलाई लाई फकाई धाक धम्की दिई विजय कुमार ठाकुरको नाममा चेकमा सही छाप गराई रकम निकासा गरेको सो रकम कार्य गरेको व्यक्ति प्रकाश राय भट्टलाई रकम दिन नमानेको सो रकम उपलब्ध गराई पाऊँ। नम्बर 3 मा सिरसियामा उपभोक्ता समितिको अध्यक्ष मिथिला पासवानलाई ठगी वार्ड अध्यक्ष शिवचन्द्र झाको रोहबरमा रामकृपाल ठाकुरको श्रीमतीको नाउँमा रकम निकासा गरिएको सो रकम उपभोक्ता समिति अध्यक्षलाई दिन चाहेको सो रकम उपलब्ध गराई पाऊँ भन्ने मिथिला दुसादको चाहिँ भनाइ हो। 4 मा सार्वजनिक सम्पत्ति मध्य मुसर्निया वार्ड नम्बर 5 बहेरा नवटोलीबाट छाडिएको पारा वार्ड अध्यक्ष श्री शिवचन्द्र झा बिचौलिया विजय कुमार ठाकुरको मिलोमतमा सिफारिस साथ बिक्री गरेको साथै कारबाही गरी पाऊँ। त्यो सार्वजनिक सम्पत्ति बेच्न पाइँदैन, चाहे जहाँको होस्। नेपाल सरकारमा छोडेपछि त्यो चाहिँ सबैको सार्वजनिक नेपाल सरकारको सम्पत्ति हो, त्यो चाहिँ कसैले चाहिँ बेच्न पाइँदैन। बर्दाहा वडा नम्बर 2 गफार सेको घरदेखि कमरुल सेको घरसम्म पिसिसी ढलान रु 8 लाखको उपभोक्ता समिति हेरफेर गरी अनियमितता गरेको सम्बन्धमा मेन अपनेके जे कहलियै इएह बुन्दाके सबमे छै जी। हेरफेर अपनेके की कऽ दै छै उपभोक्ता समिति जे के 2 नम्बर वार्डके जे छै उपभोक्ता समिति हेरफेर कऽ दै छै, दमन शोषण करै छै, काम करबाबऽ अबै छै ताहिमे ढीला सुस्ती करै छै, जाहिके तहत हमसब नगरपालिकामे सेहो जाय लागै छी। हमसब ओहि जे राजेश शर्मा जीके एतऽ के उपभोक्ता ई वार्ड 2 के जी खास कऽ कऽ अखनी तऽ वार्ड नम्बर 2 के जे है एहि जगहके जे अपनेके जनता सब छै ताहिमे खास कऽ कऽ ई बात भऽ रहल है। राजेश शर्माके बहनोइ भेलै विजय, हमरा सबके साथमे आके समझौता कथी कहै छी कयलक जे कथी कहै छी के समिति बनेलक, के रहब अध्यक्ष, के रहब कथी कहै छी कोषाध्यक्ष, के रहब सचिव, दुनू गाँवमे मिलके आ आओर आदमी सब भर भर आदमी सब कहै छै भाइ बाटो जल्दी बनि जाइके चाही। ओहि सिलसिलामे हमसब कथी कहै छी जाके कथी कहै छै ओकर समितिके कहली जे बनाउ तऽ अध्यक्ष के रहत, तऽ ओहि सब गोरा कहली जे विजय ठाकुर अध्यक्ष रह, कोषाध्यक्ष के रहत तऽ प्रेम कला देवी कोषाध्यक्ष रह। सचिवके बातमे कहलकै विजय ठाकुर जे कथी कहै छै हम वार्ड अध्यक्ष राय अथी कऽ के आ सचिवके जकरा राखब तकरा। तकर बादमे सदस्यके बात अलै तऽ सदस्यमे नाम एलै एगो भोगेन्द्र यादवके। या पूछल जाओ इनकर नगीरता कए दिन रखलकै? 5 दिन, 4-5 दिन। तब ई सब चीज काम उम कऽ के कहलकै जे अहाँके राखि देली, आ तकर बाद हमरा सबके कोनो मे राखि देली, मतलब सदस्यमे, सदस्य, हाँ सदस्य, उपभोक्ता समितिके सदस्यमे राखि देली। हाँ, के बाद की? हमरा सबके ओहिके कोनो जानकारी नहि, कथी सदस्य केकरा कहै छै, कोनो। मतलब ई भेलै जे अहाँ सबके एगो गठन नाम लए, मतलब जे राखि देली से कहि कऽ कहि देलकै, लेकिन की काम भेलै, केना भेलै, हाँ ओहिके कोनो जानकारी नहि। तऽ हमसब जाके कहली जे अपने खाता उता खोलू। हाँ तऽ एहिमे लागल छी, ओहिमे लागल छी, आइ खोलब काल्हि खोलब। ओ फाइले बदलि के कथी कहै छै दोसर अध्यक्ष के व्यक्ति फाइल अनियमितता? विजय, विजय ठाकुर, विजय ठाकुर के कथी कहै छै शिवचंद्र झा 2 नंबर के वार्डा, 2 नंबर के वार्डा अध्यक्ष, बुझल गेल कि नहि? आ राजेश शर्मा। उपभोक्ता समिति सब जे बनेलक, उपभोक्ता समिति जे वास्तविक समिति, ओहि समितिके पैसा नहि भेटल, आ फर्जरी समितिके मतलब कि पैसा भेटल। हमरा सबके दुख यऽ, जहिया से चुनाव भेल यऽ तऽ हमरा सबके वार्डमे 4 गो गाँव भेलै। वार्ड नंबर 2 मे सिरसिया, धीरापुर, आबर, बरदाहा। तऽ एहि सबमे मतलब कि कोन जगह जनसंख्या है 200, 250, हमरा गाँवमे 600। आइ तक हमरा सबके वार्डाध्यक्ष कोइ किसिमके मतलब कि सरकारके तरफसँ जो सुविधा अयली यऽ, जेनाकि व्यू कोइ किसिमके अयली यऽ, आइ तक जनतामे जानकारी नहि कलकै। कोइ किसिमके से समिति बनबियै, जनताके नहि जानकारी करी, अपना जे जेबीके आदमी ओहि आदमीके जानकारी केलक। कतऽ समिति बनी है, कतऽ नहि बनी है, जनताके जानकारी नहि है। ओ पैसा मतलब कनिका मनिका काम केलक, सब पैसा मतलब हिना बिना कऽ देलक। सबसे बड़का समस्या एहिठाम की देख रहल छी जे पप्पू रायके जे है से बजट देल गेलै, जे कार्य योजना वार्डाध्यक्ष कार्य योजना रहै, वार्डाध्यक्ष देलथिन जे उदित चमारके घर लग से पैनी तकके रोड बनाबऽके। प्रकाश राय जे है से पप्पू जी जे है से ओ काज कऽ देलथिन, सम्पन्न कऽ देलथिन। काज सम्पन्न भेलाके बादमे उनका पप्पू जी के वार्डाध्यक्ष जी कहलथिन जे अपने जे है से सब कागज सब जे है से पप्पू जी जे है से ई काज जे कैलथि होइ छै, 4 लाख के बजट रहै, योजना रहै, ओ 4 लाख के काज ही कैलथि। वार्डाध्यक्ष जी कहलथिन सब कागज पत्र अपने जे है से तैयार कऽ कऽ जे है से विजय ठाकुर के दऽ दियौ। विजय ठाकुर के ई दऽ देलथि। विजय ठाकुर जे है से चेक जे है से निकासा करवा कऽ चेक साइन कऽ कऽ ओ लऽ कऽ जे है से चलि गेलथि। पप्पू राय जे है से अप्रोच केलथिन जे हमरा जे है से पाइ दिअ, हम तऽ काज करबेने छी। ओ कहलथिन नहि, हमरा वार्डाध्यक्ष जे जे कहने हम से कऽ देने छियै, एहिसे हमरा कोनो मतलब, हमरा अहाँ टोकबे नहि करू, से बात कहल, से बात कहलकै। वार्डाध्यक्ष जी लग हमहूँ पहुँचली जे काज अपनेके योजना छै, अपने काज करबेलियै, 4 लाख के बजट निकासा अपने करबेलियै, आसमान से टपकि कऽ तऽ सड़क नहि बनि गेलै, ओहिमे मटेरियल यूज भेलै, सीमेंट, गिट्टी, ईंटा, बालू, मिस्त्री सब लागल है। ओ जे पप्पू राय अपन खेत बेच कऽ ओ 4 लाख रुपयामे भरपाई करतै? ई सब के भेलखिन? उपभोक्ता समिति के आदमी? उपभोक्ता समिति जे है दोसर रहै, महिला सबके गठन रहै भेल, ओहिमे ई जे है वार्डाध्यक्ष जी और विजय ठाकुर पप्पू जी के कहलकै जे अपने जैसे काज करवा दियौ। ई जे है एकटा काज जे है अपने के 25 लाख के करबेलखिन, मोहन ठाकुर सब आबि कऽ निरीक्षण केलथिन, काज बहुत बढ़िआँ भेलै। ई सब कहलथिन जे इहो काज अहीं करवा दियौ। ई काज करवा देलकै। उपभोक्ता समिति अपन असफल रहै। ई जे है अपन मटेरियल लऽ कऽ काज करवा देलथिन। काज करवेलाके बाद जब पैसा मांगऽ गेली विजय ठाकुर से, विजय ठाकुर के हमरा टोकबे नहि करू ई सम्बन्धमे। प्रकाश राय भट्ट भेलै अपनेके, हम काम जे करबेने छलियै ताहिके अपने करबेने वा 25 लाख के जे कहलियै तऽ ओहूमे उपभोक्ता समिति असफल रहै कार्यक्रममे। पाइ पूँजी तऽ सबके पास नहि रहै छै, बना देलकै तऽ वार्डाध्यक्ष कहलकै जे बादमे कराबूमे दिक्कत होतै तू कऽ दहऽ। जाहिमे प्रदेशके इंजीनियर सब भी कहलकै जे नहि कराउ एकरा, जे अहाँके अथीमे नहि तऽ ओकरा केला करा देतौ। लेकिन उपभोक्ता समितिके विश्वास पर, वार्डाध्यक्षके विश्वास पर, विजय ठाकुरके विश्वास पर हम काम कऽ देलियै। काम कयलाके बाद तकर बाद हमरा सबके चुप्पे चुप्पे ई सब की केलकै अपनेके, ओकरा मैनेजिंगके केना केना कऽ कऽ ई सब विजय ठाकुर अपना नाममे चेक कटवा कऽ, ओ सब पढ़ल लिखल नहि छै, ओ सब पैसा लऽ ले, पैसा कऽ कऽ जी नहि भेटल। हमर ओहिमे लागल है अपने 4 लाख के बजट रहै, 4 लाख से ऊपरेके काम केने छियै अपनेके। 44 मीटर और अपनेके कुछ मीटर और छै जे हमरा याद नहि अइ, जाहिमे अपनेके ओहिसँ अधिकके अपनेके काम। एगो समस्या सबसँ बड़का ई भऽ रहल छै जे जे ई वार्डा कार्यालय जे आदमी से कामो करबेने छै, काम करेलाके बादोमे जे छै से अखन तक भुगतानी नहि भेल छै, एगो असंतुष्टि से छै। दोसर आदमीके समिति फेर दोसर बनाके पैसा छोड़ा लेने है। अच्छा, जे समिति काम केलकै से पैसा नहि लेलकै, दोसर आदमी समिति बनाके पैसा छोड़ा लेलकै। की नाम भेलै हुनकर? शिवचंद्र झा आ विजय ठाकुर। शिवचंद्र झा, विजय ठाकुर। विजय ठाकुर ओ समिति अध्यक्ष भेलै ओ। मेन बात छै कि एहिमे कोनो पारदर्शिते नहि छै। कोनो जेना उपभोक्ता समिति गठन भेलै तऽ लोक एगो भेला करै छै, सूचना कटै छै, ओहि किसिमसँ समिति गठन होइ छै, लेकिन से सब एहिमे किछो नहि। वार्ड 2 के खास कऽ कऽ ई मटिहानीके जे वार्ड 2 के वार्डा कार्यालय छै, ओहिमे एतऽके स्थानीयवासी सब आ एतऽके उपभोक्ता समिति जे आदमी सब काम करेने छथिन ओ सब अखन धरि भुगतानी नहि पेने छथिन। आ ई जे छै से दोसर दोसर समिति सब बनाकऽ दोसर दोसर मतलब भितरेसँ भितरे वार्डाध्यक्ष अपन फाइल बनाकऽ आ अपने जिनका जाहि समितिके बारेमे मालूमो नहि छै, एतऽके जे आदमी सब काम करबेने छथि ताहि व्यक्ति सबके मालूमो नहि छै जे के पैसा निकालि रहल छै आ पैसा निकालि कऽ आब भऽ गेलै। मतलब काम कोइ करा रहल छै आ पैसा कोइ निकालि रहल छै। काम करायल व्यक्ति सब यदि सम्पर्क करऽ जाइ छथिन तऽ हुनका कहै छथिन जे हमरा तो किछु नहि कह, वार्ड अध्यक्ष हमरा कहने एना करऽ लए, तोरा जे कहऽके हो वार्ड अध्यक्षके कही। मटिहानी नगरपालिकाके खास कऽ कऽ वार्ड 2 के वाडा कार्यालयमे आइ एतऽके स्थानीयवासी लगायत एतऽके समाज, एतऽ जे उपभोक्ता समिति सब छथिन जे सब काम केने छथिन लेकिन भुगतानी दोसर आदमी निकालि रहल छै ओहि कामके, से सब चीजके विरोध आ आक्रोश जे छै से ई सब व्यक्त करऽके लेल एतऽ चलि आयल छथिन। रियलिटी चेकमे आब समय भेल ब्रेक के। ब्रेक बाद महोत्तरी के मटिहानी नगरपालिका वडा नंबर 2 के और रियलिटी लऽ के आयब। ब्रेक बाद कार्यक्रम रियलिटी चेक में स्वागत है। मटिहानी नगरपालिका वडा नंबर 2 में वडा अध्यक्ष के रोहबर में कर्मचारी आ ओकर नातेदार उपभोक्ता समिति सब हेरफेर कऽ कऽ लाखों रुपया अनियमितता कयने स्थानीयवासी के आरोप अछि। एहि विषय में की कहि रहल छथि वडा अध्यक्ष सहित आरोपित व्यक्ति सब। तऽ एहि समाजके आदमी छियै तऽ एते आदमी जे बाजि रहल छै, एते आदमी जे कहि रहल छै, अपनेके नाम सेहो बार बार आबि रहल ये, तऽ ई बात सत्य छै कि नहि से कहियौ ने। हमरा दिसनसँ तऽ एहि बाटोके सम्बन्धमे जे कहब तऽ जे कार्यादेश जे हइ, जेना अहाँके नेपाल सरकारके कर्मचारी नगरपालिका खटा कऽ वाडा अन्तर्गत राखि कऽ हम सहज करऽ चाहलियै, लेकिन ओ सहज नहि भऽ सकलै। की समस्या की भेलै? समस्या भेलै कि ऑलरेडी ओ अगाड़ी समिति गठन कऽ चुकल रहै, जे समिति गठन कऽ कऽ नगर कार्यपालिकामे पठलकै ओहि आधारसँ कार्यादेश देलकै। कार्यादेश देलकै ओहि जे जे हइ से नगर प्रमुख लगायतके जे हइ से व्यक्ति सब ओहि फाइलके रखबो कलकै 2-4 दिन अध्ययन कऽ कऽ, तकरा बाद कार्यादेश देलकै। ओकर जे समिति एहि जैसे गठन भऽ कऽ लीगल रूपसँ गेल है ओकरे मान्यता देने है। एतऽसँ लिख कऽ जे अहाँ सब पठेली से समिति आ काम जे बीच बीचमे ई व्यक्ति ई व्यक्ति सब, कथी नाम छै सर? छथिन सत्यनारायण जी। समिति जे वैधानिक रूपसँ गठन भेलै, काम के केलकै सर? अहाँ केलियै कि काम? काम ओहो कलकै, हमहूँ सब सब मिलाके। एहि सन्दर्भमे अहाँके जे है ई विकास निर्माणके चरणमे ठेक्का लगलै तऽ एतेक पैसापर बार्गेनिंग भेलै। सबसँ पहिलका प्रायोरिटी जे अहाँके प्राविधिक इस्टीमेट देने हइ ओहि इस्टीमेटके आधारपर कामके प्रायोरिटी होबऽके चाही समाजमे। पैसाके विषय तऽ एकर दोसर चरण हइ, जे काम करतै ओकर जे भुगतानी देबऽके विषय होतै, जे लगानी करतै चाहे ओ ठेकेदार जे कोइ लगानी करने हइ, सबसँ पहिलका विषय कि उपभोक्ता समिति अन्तर्गतके कार्यक्रम हइ, एहिमे ठेक्का ऑथेंटिक रूपसँ कहीं लगाबऽके विषय नहि उठै छै। जे समाजके अगुआ वर्ग हइ, जे जे काम होतै ओहिमे हुनका खोजनाइ एकदम जरूरी हइ, ओहि हिसाबसँ खोजी नीति कयल गेल हइ। बेगर बेगर इन्फॉर्मेशन, बेगर इन्फॉर्मेशन कोनो काम नहि, कोनो जानकारी नहि, केओ नहि ककरो नहि पूछै छै। गठन करबाबै छी ओहिमे दोसर सिरसिया एकटा 2 नम्बर वार्डमे नहि छै, टोल एकटा बसल छै ने 2 नम्बर वार्डमे, जाहि हिसाबसँ कटने छथिन ओहिमे 5 आदमीके बजबै छथिन ने सब। हमरा सबके इएह समस्या हेबै से हमरा सबके कोनो चीज अभी नहि एहि नगरपालिकामे, तऽ हमरा सबके जेना दलितो छी आ कोइ चीज नहि हमरा सबके सुविधा दैए। जेना दुजीवा सबके अंडा आयल छलैए तऽ ई सब अपने खा खा ले, हमरा सबके दुजीवाके नाम लिख ले आ नहि दै है। मतलब नाम लिख लिख ले आ नहि दै है। अभी तऽ हमसब जानबे नहि करै छी, जेना छते आयल छलैए तऽ हमरो सबके गाममे 100 बरसके 100 बरसके आदमी सब है, लेकिन नहि दै है, जानबे नहि करै छी। नगरपालिका लेवल पर मटिहानी के अलावा दोसर ठमन कतौ विकास नहि छै, और कोनो ठमन जे कहबै वार्ड अध्यक्ष करबो करै छै तऽ एहिठामके कर्मचारी सब सबसे ज्यादा अनियमितता करै छै, बुझल गेलै कि नहि। योजना अधिकृत जे होता से एहिठमन जतेक कर्मचारी बैसल छै पंचायतमे, वार्डमे, नगर विकासमे, विशेष कऽ कऽ ज्यादातर जे हइ से कर्मचारी जे हइ से एहिठमन अनियमितता करै छै। ओहिके सपोर्टमे वार्ड अध्यक्ष होइ, वार्ड सदस्य होइ, जे व्यक्ति ओहि चीजके सपोर्ट करै छै। आब कोन प्रकारसँ सपोर्ट करै छथिन से अब हुनके सबके जे हइ से भाव जनते विचार जनते। मटिहानी नगरपालिकाके वार्ड 2 मे जे ई अनियमितता वाला बात सब आबि रहल छै ताहि बातके अपनेके जवाब लेबऽ हमसब जा रहल छी वार्ड 2 के वार्डा कार्यालयमे वार्डाध्यक्ष जीसँ हमसब बातचीत करब। तऽ जे पब्लिक सबके जे प्रत्येक चीजमे जे ई आरोप लगा रहल छै, समस्या आबि रहल छै जे अपने मतलब जेना कोनो काम करै छियै तऽ ककरो जानकारी नहि दै छियै। सबसँ पहिलका बात ओ आबि रहल छै जे कोनो चीज अहाँ समिति गठन करै छी तऽ अपना हिसाबसँ गठन करै छियै, अपन आदमीके रखै छियै। बरदाहामे जेना भेलै तऽ बरदाहोमे अहाँके आदमी अइ तकरा जानकारी होइ छै, लेकिन अन्य अन्य आदमी छै तकरा जानकारी नहि होइ छै। तऽ एहिठामसँ कर्मचारी जाइ छै, सचिव गेल आओर ओहिठाम पूर्व सूचना कटाइ छै। ओहिके समिति गठन जाहि दिन होबऽके रहै छै ओहिसँ पहिने सूचना जाइ छै आओर सचिव जे हइ अपना माथतमे बैसि कऽ समिति गठन करै छै। ओहिमे हमहूँ पहुँच जाइ छियै। तऽ एहिठाम की होइ छै अपनेके गाँव घरमे एकटा समिति गठन करऽमे हमरा बुझाइए जे 2 दिन 3 दिन लागि जाइ छै। उपभोक्ता समिति वाला आदमी सबके जे पैसा ब्लॉक केने छियै, कते आदमी सबके काम करा लेने छियै पैसा नहि देने छियै से कहि रहल छै। उपभोक्ता समिति काज करै छै या करबै छै तऽ ओ तऽ उपभोक्ता अपने पाइ निकालै छै या जे करै छै, अध्यक्ष ओहि पाइ निकालऽ नहि ने जाइ छै। हम अपनेके 4 लाख के जैसे काम करबेलियै, काम करबेलियै 4 लाख के काम करबेलियै। ओहिमे काम करालाके बाद जैसे माइनेटिंग हमरे लिखल छै, माइनेटिंग लिखोके तकर बाद ई कहलखिन विजय ठाकुरके माइनेटिंग दऽ देबै लागी, माइनेटिंग हम देलियै। माइनेटिंग देलाके बाद कखन ओ खाता खोललकै, कखनी केना केना कलकै, धमकी आबिकऽ ओकरा फुसला कऽ हरेक प्रलोभन दऽ कऽ ओकरा लऽ गेलै। विजय ठाकुर अपना नाममे अपनेके कटने छै अपन चेक, विजय कुमार ठाकुरके नाममे चेक काटल छै। उपभोक्ता समिति पाइयो नहि छोड़ेने छै ओकरासँ, ओसब अनपढ़ गवार छै, तीनू महिले छै, ओकरासँ अपनेके सही छाप करबा कऽ अपनेके पाइ निकालने। आ उपभोक्ता जे केकरासँ सही करलकै, केना पाइ निकाललकै, ओ हमरा की पता से कहू। अपने के सर एगो वार्ड अध्यक्ष के हैसियत से कोनो काम बढ़िया तरीका से भऽ रहल छै वार्ड में कि नहि, से अपने के देखऽ के जिम्मेवारी छै कि नहि? काम देखऽ तऽ हम जेबे करै छियै। 10,000 रुपया अपने के लगी मात्र छुट्टी छी 10,000 हम कहलियै अपने से इएह कहलखिन जे 10,000 रुपया हम नहि कहबै। उपभोक्ता जेना कहलकै, उपभोक्ता जेना छोड़लकै, जेना कहलकै, उपभोक्ता पाइ निकालतै केना करतै ओ हमरा, हम जेबै बैंकमे निकालऽ कि उपभोक्ता निकालतै? पाइ माँगऽ जाइ छियै तऽ कहै छै हम 25 लाखके जे काम करेने रहियै ताहिमे ओकरा दऽ देलियै तऽ ओकरा दऽ देलियै। हम कहलियै जकरा देबऽके हइ नहि देबऽके से हम जनबै ने, हम घूसखोरी करबै कि नहि करबै, कोइ हमरा साथ घूसखोरी करतै से तऽ हम जनबै ने, हमरा लाबऽ पड़तै ने आदमीके। ओहूके नामपर अपनेके जहाँ तहाँ मेयरके जानकारी छै, सारे आदमीके जानकारी छै ई बात जे कमीशन चाही इनका, कथी कथी चाही। ई अपनेसँ नहि मङ्गलन हँ, ई अपनेसँ नहि मङ्गलन हँ। एहिमे बिचौलिया सब जे है से अपनेके ई सब कऽ रहल है। अपनेके पैसा तऽ अपनेके विजय ठाकुर रखने है। उपभोक्तासँ बात कयल जाय के केना छै की छै से अहाँ सब अपनामे समाधान करू एहि बातके की है से बात की पैसा लऽ कऽ कैला काम तऽ हम करबेलियै से तऽ इहो जनै छथिन जे ई बात ई काम ई करबेलखिन से बात अपनेके जानकारी है कि नहि? नहि, एहि बातके हमरा नहि जानकारी है। ई जे अहाँके कहलक 10,000 रुपया लऽ ले से के कहलक? से तऽ ई कहलखिन जे 10,000 रुपया अपने सब 10,000 रुपया इनका कथी के बारे में दै छथिन? हमरा ओहिके जानकारी नहि है। अपने अपन आदमी के हिसाब से करी सर। ये अपन अपने जे बार बार ये आदमी सब बाहरों के आदमी कते आदमी बजलखिन हैं जे वार्ड अध्यक्ष जी के जिनका जतऽ जतऽ अपन आदमी छै, अपन चाहवला आदमी छै, ततऽ ततऽ मतलब जे छै से हुनका अपना समिति से कोनो भी जे बनबै छथिन समिति तऽ अपना आदमी के राखि रहल छथिन। ई बात सत्य छै कि नहि? समिति ओना नहि बनै छै, अहाँके कहिए देलहुँ ने, ओकर बाकायदा सूचना छै, प्रक्रिया छै, सूचना निकलै छै, ओहि डेट पर सचिव जाइ छै, योजना के ओकर जे छै कथी कहै छै ओकर पदाधिकारी सबके छनौट होइ छै, ओहि अनुसार बनै छै। छनौट भेलैए, समितिके बनलैए आ काम के दोसर व्यक्ति कलकै, सबके फर्जरी सही कऽ के मतलब समिति बना के गुपचुप मतलब की काम भेलैए। सर ई जे समिति कोइ बनै छै काम कोइ करै छै केला भऽ रहल है अपने वार्ड में? आ ओ तऽ समिति हमरा सबके काज छै समिति बना कऽ ओकरा कथी कहै छै जे कोइ भी करो नहि नहि अपने समिति बना कऽ ओकरा राखि देलक, समिति जे छै समझौता केलक, ओ जे छै काज शुरू केलक। काज शुरू केलक तऽ हमसब जाइ छियै निरीक्षण करऽ, केहन काज भऽ रहल छै, कार्य काज बढ़िआँ भऽ रहल छै कि खराब भऽ रहल छै से सब हमसब देख लियौ, निरीक्षण केलियै। कोनो विकास आयल, कोनो सड़क तड़क बनल, हँ कोनो योजना आयल ताहिमे नहि पूछपाछ कयलक। आखिर समाज तऽ हमहूँ छी, जनता तऽ हम छियै, पूछेके चाही। जेठो नागरिक के लेल एहि नगर पालिका से छत्ता वितरण भेलै जेठो नागरिक लागी है ना, 3 गो गाँव में बटल या हमरा गाँव में छत्ता नहीं बटल। छत्ता सर इनका गाँव में के नहीं बटे? छत्ता बटेतै, कहिया बटेतै? आब बटेतै। कहिया आयल रहै छत्ता? छत्ता लगभग लगभग यहाँ के अभी 6 महीना से ज्यादा बल छत्ता आयल, सब गाँव में बटा गेलै। हमरा गाँव में अभी तक छत्ता मतलब कि नहीं। छत्ता इनका गाँव में केला नहीं बटल? कोन गाँव कहलियै? बरदाहा गोट। बरदाहा ने? ओ की छै अपने के एज के आधार पर छै की, तऽ हुनका गाँव में ओहि एज के आदमी नहि छल से कहऽ चाहै छै। हाँ, ओहि एज के कोन एज के लेल? 2टा आदमी मात्र पहुँचल छल। तऽ 1-2 आदमी के पहुँचल छत्ता है जी। हमरा गाँव में अभी ओकर नाम तक मतलब कि नहीं गेली, नामे नहीं गेल। ओहि आदमी एक जे आदमी के नाम छै उनकर खोजी हमसब करबेलियै, लेकिन ओ भेटलै नहि। तैयो हम कहली जे नहि उनका खोजा के छथिन वास्तविक आदमी। तऽ अखन धरि मतलब 6 महीना भऽ गेलै, लेकिन छत्ता कतऽ छत्ता मिललो? सर हमरा ये 4 गाँव के वार्ड है, हमरा गाँव से बेसी उम्र के आदमी अगर ये चारों गाँव में जे होते तो हमरा जे कहब से हम माने के लेल तैयार ही। देखियौ सर, बेसी उम्र के आदमी उनको गाँव में छै, लेकिन छत्ता नहीं मिललै। आपके घर हम गए थे, आपको दरवाजा पर हम कहे कि 84-85 हमारा उम्र है, हम पावेंगे, लेकिन कहे ठीक है आप पाइएगा, लेकिन कहाँ। बजट निकासा अपने कहने कार्य योजना अपने के है, वार्ड के कार्य योजना छै, ओहिमे समिति उपभोक्ता समिति गठन भेलै, असफल भेलै काज करऽमे। पप्पू राय के कहलकै जे ई काज अपने कऽ दियौ, पप्पू राय काज कऽ देलकै। काज कयलाके उपरांत सम्पन्न भेलाके बाद जे है से ओ पैसा जे है से थर्ड पर्सन जे है से चेक कटा कऽ ओकरा जे है से नाम ई कहलथि स्वयं इनका जे कागज पत्र जे है से विजय के दऽ दहऽ, विजय के कागज पत्र दऽ देलथिन, मैनेजिंग इनकर लिखल छै बजे। तकर बाद जे है से ओ चेक लऽ कऽ अपना नाम पर साइन करवा कऽ चेक लऽ कऽ चलि गेलखिन। इनका पाइ नहि भेटलै, ई गेलथि ओहि जा इनका जे है से 10,000 रुपया दैत रहै। कहलथिन नहि हम 10 रुपया हजार लऽ कऽ हम की करब, 4 लाख के हम काम करबेने छी। ई गरीब आदमी जे है से घर घरारी बेच कऽ ओहिमे लगानी लगेतै। मानि लिअ सरकार के कार्य योजना छै, सरकार के बजट आयल छै, ओ बजट कोइ हाईजेक कऽ कऽ भागि जेतै, आ जे एकटा गरीब आदमी जे काज करबेने छै ओ गरीब आदमी कर्जा लेतै। ओ पाइ मांगऽके लागि हम अपने के जे प्रयत्न केलियै, 2 दिन 4 दिन 5 दिन 10 दिन हम दौड़लियै, ताहिके विरोधमे हमरा विपक्षमे अपने के हिनके दरवाजा पर बैठक भेलै और बैठक में हमरा सर अपने के धमकीपूर्ण बात अलै जे हाथ पैर तोड़ के कहलकै पप्पू के जैसे गोर हाथ तोड़ दे के बैठा दे, साइड लगा दे। अब जे कहलकै अब हिनका समय मीटिंग भेलै। सर ई बात जे एहन एहन बात सब यह नहीं तो एहन बात के कहलकै से पूछू। अपना मीटिंग भेल रहै सर? अब हमरा दलान पर तो बहुत लोग आबै छै, लेकिन कहै छै अपने दलान पर मीटिंग। हमरा दलान पर विजय के ओहिठाम हमरा दलान पर बहुत लोग अबै छै, बहुत लोग बैसै छै, बहुत रंग के बात। हम एहिमे कनिका मीडिएटिंग केलियै, हम कहलियै चाचा जी केला एना एना भऽ रहल है, तऽ कहलक विजय के फोन कर, विजय से बतिया। विजय से जब हम बात केलियै, विजय से बात केलियै, विजय कहलक हमरा पूछबे नहि कर। नगर पालिका से वार्ड से गर्भवती महिला के लेल जे अंडा अलियै, जे महिला सब यहाँ तालीम कलकी सर, उ महिला के घरे अंडा नहीं जाके तेसर व्यक्ति जे नहीं अलै ओहि आदमी सबके घर अंडा पहुँचलै। इहो बात सर एगो महिला सेहो शिकायत केने छलै जे ई अंडा वाला बात सेहो अपने अंडा के तो हम सब लिस्ट पठा दै छियै अपने के स्वास्थ्य में, आ उहे जे बटै छै। स्वास्थ्य जे पूछलियै तऽ कहलकै नहीं वार्ड अध्यक्ष के जिम्मेवारी है, वार्ड अध्यक्ष जी मतलब कि अंडा अपने हाथ से मतलब कि बटी। एहिमे स्वास्थ्य वाला मतलब कहि रहलै कि हमसब नहीं बटलियै, वार्ड अध्यक्ष बटलकै। ओकर लिस्ट हमसब पठबै छियै है ना, ओकर जे स्वयं सेविका होइ छै प्रत्येक गाँवमे ओकरासँ लिस्ट लेली और ओहि लिस्टके आधार पर अपने के हमसब ओ लिस्ट पठा देली स्वास्थ्य कार्यालयमे। स्वास्थ्यवला ओ जे छै बँटवारा करै छै। वार्ड अध्यक्ष के कार्यालय में जे अपने सबके ताला लगा रहल छै से चीज देख रहल छै, आ वार्ड अध्यक्ष से असंतुष्ट भऽ कऽ आदमी सब एतऽ वार्ड कार्यालय में ताला लगा रहल छथिन से हमसब देख रहल छी। देख सकै छी जे एतऽ ताला अपने लगा रहल छै। बेस तऽ आइके लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रियलिटी चेकक विषयमे कोनो प्रतिक्रिया छै तऽ realitycheck.apantv@gmail.com में ईमेल कऽ सकै छी वा फोन नंबर 041 530 601 में फोन सेहो कऽ सकै छी। रियलिटी चेक में अपन टेलीविजनक रियल नजर रहबे करत, तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।